हमर कनियाके सबटा चीज सिखा देबही ने? आँय? हाँ। आधा मिथिला बियाह करै लए तैयार छौ। बनल ढुसका देखियौ, देख कऽ केहन बुझाइया कमेंट में जरूर बतायब। हमरा तऽ सुंदर लागि रहल है देखैयो में। देखियौ उत्तम, एक नंबर। सक मतलब देखियौ, रेगुलर आदमी जे रहै वाला है ओ सबटा साख मिला कऽ चल। दोस्त के तऽ काकी कहलथि हमरा की काल्हि जे गेल रहियै अविनाश के काकी जे बहु ई वएह बौआ छथिन जे डेली मौसे खाइ छथिन। गाम के असली आनंद हमही सब लऽ रहल छी की भाई? शहर में रहितहुँ तऽ मेट्रो में धक्का खैतहुँ, नौकरी में 2 रुपैआ कमैतहुँ, तैयो नहि खुश रहितहुँ। देखियौ कते नीकसँ बैसल छै। दही ने रे दैते रहै छै। बाप अपने राखि लै छै। तू देखिन पहिले बैसल केना छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और हमर माँ बना रहल छै आइ ढुसका। देखने रही 2-3 दिन पहिले व्लॉगमे दिवाली वालामे, वएह मम्मी कहलकै जे आइ हम अपने बनायब। चलू खा कऽ देखै छी। आ पहिल बेर मम्मी बना रहल छै तऽ केहन बनेलकै सेहो तऽ देखनाइ जरूरी छै। ढुसका सीख लेली आँय छोटका माँ सँ? हमर माँ एते जल्दीमे खेनाइ बनेनाइ सिखनाइ हवा निकलि जेतै केहनो आदमीके। आब तऽ हमर दोस्तके मम्मी सब कहैत रहै छथिन जे अहाँके मम्मीमे हम नहि सकब, तू आब मास्टर शेफ भऽ गेल छै। देखियौ ढुसका बनेनाइ सीख गेलै। कनि कथीके बनै छै से बता दही लोक सबके। ओहिमे चाउर रहै छै, अरबा चाउर। हाँ। और अथी चनाके दालि। हाँ। मतलब चाउरोके फुला कऽ, चनाके दालि फुला कऽ, उड़ीदके दालि फुला कऽ, तीनू चीज रहै छै। ओकर बाद जे अरबा चाउरके डायबिटीज वला सब छै से उसना चाउरके बनेतै, लेकिन अरबा चाउरके बनै छै। आओर ओहिमे लहसुन नहि, लहसुन जकरा नहि खायके रहतै से हींग देतै। ओना लहसुन अदरक ई सब मेन्यू छै एकर। हाँ, हरियर मिरचाइ ई सब सबटा पीस कऽ दियौ आ तखन तखन ओहिमे चटनी बनेले। बहुत आदमी पूछने रही जे केना बनै छै, तऽ बता ई भेल अहाँके मलपुआके नमकीन वर्जन। मालपुआ मलपुआ जे कहियौ अहाँ, ओकर ई नमकीन वर्जन भऽ गेल। नुनगर होइ छै सएह ने माँ? हँ, लेकिन एहिमे मैदाके इस्तेमाल नहि होइ छै। एहिमे मैदाके इस्तेमाल नहि होइ छै। मैदा सेहत लेल बहुत हानिकारक होइ छै से बुझल है, तऽ मैदाके एहिमे इस्तेमाल नहि होइ छै से बता दै छी। और ई बनल ढुसका देखियौ, देख कऽ केहन बुझाइया कमेंट में जरूर बतायब। हमरा तऽ सुंदर लागि रहल है देखैयो में। देखियौ 2टा ई हमर हिस्सा छै। आ चटनी कथी के छै? धनिया पत्ता के। ओना इमली के चटनी रहै छै। देखे के बुझि गेल हेबै ई धनिया पत्ता के छै ना इमली के रहै छै। ई धनिया पत्ता के चटनी है। अखन धनिया पत्ता के सीजन छै ने। सीजन छै धनिया पत्ता के। देखियौ रुकू एकटा एखन तुरंत निकललै देखबै छी। देखियौ हमर माँ के कारीगरी पर कोनो शक नहि। हमरा कनिया ताकऽ पड़तौ खूब खेनाइ बनबै वाली। किया हमरे संगे रहतै सीख लेतै, कनिया से की? हमर कनिया के सबटा चीज सिखा देबही ने? आँय? हाँ। आधा मिथिला बियाह करै लए तैयार छौ। हमरा संगे काज मे शक छै सेहो बात। गृहस्थ जीवन जियऽ पड़त की माँ? हाँ या देखियौ फूल कते सुंदर गेलैया देखबै छी। आया कि बहुत आदमी के डिमांड रहे और एहन ब्लॉग अहाँ सब बड पसंद करै छी मम्मी पापा वाला। पलटाई ने लाल हेतै ई। देखियौ नाम केहन छै एकर ढुसका। फेर सब पूछै छी जे देखैमे केहन लागल, सुंदर लागल रहै ने? देखियौ कते सुंदर लागै छै देखे के। खाओ के बतायब। पापा खा लेलखिन? पापा से सेहो रिव्यू लऽ लेबनि केहन बनल रहै। चारिटा आ एखन बनेलियै तऽ सबके देबो करबिही अगल बगलमे दै लए? हमर माँ असगरे नहि खाइ छै आओर हमर पापा 8 भाय छथिन, तऽ बुझि जइयौ जे हमर परिवार कतेटा छै। कोन प्लेट दिअ? ई ई अहाँके मीडियम ई ई बनि जेतै, मतलब पहिल बेर बनेलकै तऽ देबे करथिन। देखियौ ई बनि कऽ तैयार है। रिफाइन एना निकालल जाइ छै। आ एखन जे नया मतलब लड़की सब देख रहल छै, सीखू हमर माँसँ आधा चीज तऽ अहाँ सब सीख सकै छी। हम पुरुकिया निमकी सबके रेसिपी बतायब, कमेंटमे बताउ अगर चाही तऽ। का खा लेलियै? केहन लागल? एक नंबर से। पहिल दिन बनेलकै है। पहिल दिन एहि सीजन। मम्मी पहिल दिन बनेलक है ने। हाँ? अपना हाथसँ तऽ पहिले दिन। पहिने नहि बनै छै। नहि, छोटका माँ बनबै छलखिन। स्पेशलिस्ट। हमरा तऽ पहिल दिनमे, हँ, स्पेशलिस्ट ओ गुरु ई चेला। कहलियै ये मम्मीके जे अपन, मतलब हमर दोस्तके मम्मी सबसँ भेंट हो जाइ छियै तऽ ओहो सब कहै जे अहाँके मम्मीमे खेनाइ बनबैमे नहि सकब, ई डेली माछ मांस। एकटा दोस्तके तऽ काकी कहलथि हमरा की, काल्हि जे गेल रहियै, अविनाशके काकी जे बहु ई वएह बौआ छथिन जे डेली मांसे खाइ छथिन। ढुसकाके रिव्यू ठीक छै? टाइट। एक नंबर, चटनी शानदार छै। धनिया पत्ता। पप्पा स्वाद कहि देला आ मम्मी बनेलक है तऽ हमर माँ बनेलकै तऽ नीक बनेने हेतै। बाँकी दै छियै एकदम। देखियौ, तोड़ि लेलियै, चटनीमे लगा देलियै, आब असली स्वाद पकड़ेतै ने। सीधा जोड़ा नहीं है। हमर माँ बनेतै आ नीक नहि बनतै, भऽ नहि सकैए। गजब आ हेल्दीके हेल्दी छै। मैदा ने आँतमे सटै छै, ई हेल्दियो छै खायमे। रिव्यू लै आयल यऽ। पहिल बेर बनेलकै यऽ मम्मीके तऽ गुरुआइन जे कहथिन पहिले, तहन काकाजीके रिव्यू पहिले। उत्तम, एक नंबर। मतलब देखियौ, रेगुलर आदमी जे रहैवला है ओ सबटा साख मिला कऽ चल। अपन चेला दुआरे कहि देलियै, नहि बनाबी अति उत्तम चेला दुआरे कि नहि। हमरा तऽ कोनो खास नहि बुझायल है। उत्तम लागल खाय। एहन कुरकुर हम कखनो नहि खेने रही। कथी? ओ तऽ कनि देर भऽ गेल आनैमे तऽ। मतलब नुस्खा एते कुरकुर कखनो नहि खेने रही। ढुसका नाम केहन छै? तो कहथिन रुचिके पापा, अरे धुसका नहि कहियौ एकरा, एकरा नाम करू नमकीन पुआ, धुसका नहि। ढुसका नाम बढ़िआँ नहि छै। इएह नवका नवका आइटम सब सीखतै तहन ने लोकके खायमे मोन लगतै। धनिया पत्ता आ जाड़ जो जो हेतै मनाबी। टमाटरके पका कऽ। मनाबी। सुन सुन। ठंडामे तऽ रुचि खुजतै ने भोज कर खाना खायके आओर खुजै छै, जाड़मे खाली खायके मोन होइ छै। दाँत कऽ दियौ तऽ। भगो भगो कुत्ताके, भगो भगो ने कुत्ताके। दर्श, कुत्ताके भगा दियौ। दऽ दही बैलून, टेंशन फ्री छौ। हँ। जते कुत्ते लग। कुत्ताके बैलून दै छै। हँ हँ, हैया एलो कुत्ता। हँ, आब डरो होइ छै हल्का हल्का। तखन मारै छलै मुँह पर, थापड़े थापड़े मारे। अगत्ती जे अब एतऽ आबि जा, एतऽ आबि जा, कुत्ता के लग मे जा। बीच में जो, बीच में दे दे दे। हाँ है, फूटि जेतौ बैलून। ओ बदमाशी छै ओकर, ओतऽ जेतै बैलून तऽ ओ नीचा उतरतै, बहाना छै ओकर। ए। मारू मारू, भैया, पैर लऽ कऽ मारू, पैर लऽ कऽ मारू तऽ, पैर लऽ कऽ मारू। ए। की भेलै? दही रे बौआ, कुत्ता के दही खाय ले, खाय ले दही ने कुत्ता के। मुँह दही ने केना बनेतै? हाँ, आम के पत्ता कुत्ता खाइ छै। बकरी छै रे, रे बकरी छै। हो दर्श, नहीं दर्श, रोटी दियो, रोटी, इम्हर आओ। ए, रोटी दियो, पत्ता नहीं खात। जाओ नानी लग से। रोटी लेने दियौ। आउ। जो रोटी लगागा। जाओ तो नानी अपने लग से खेबै रोटी रोटी आ कुत्ता बिला के पत्ता, बकरी बुझै छै कुत्ता के। लेने आउ। जाओ नानी लग से रोटी लेने आउ, रोटी जाओ। लगा के जो। जाओ रोटी है लगा नानी कथी? लग से। रोटी लगा के हौए हौए, जाओ लिअ गे, लिअ गे, जाओ है, दऽ दियौ। अहाँ उतरि, अहाँ उतरि जाउ, देने आउ। ओकरा पत्ता खुआबै छै। चलू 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 चलू, कुत्ता के दै लए चलू चलू। आउ। चलू। आउ, दै छै कुत्ता के, आउ। चलू, क्यूट छै एकदम। ए, तऽ आँटि कऽ देतै, अपने खाय लगै छै। इहो पकड़ू, इहो पकड़ू, इहो पकड़ू, इहो। दियौ डॉगी के, दियौ दियौ, कुत्ता के दियौ। हबक्का मारऽ लगै छै खाइ दुआरे। दियौ। ई आलसी कुकुरो आलसी छै। बदमाश दै नहि छै, राखि लै छै अपने। फेंक कऽ दियौ ने, फेंक कऽ दियौ, एना कऽ दियौ। देखियौ, एना कऽ दियौ, एना कऽ। देखै एना कऽ छी। दियौ। देखै छै, फेंक कऽ दही ने रे, हाथमे काटि लेतौ नहि तऽ। ओहो हाथ पैर जोड़ै छै रे, मुँह खा जेतौ, दूर भऽ कर कनि। केना बैसल छै रे भाय? दियौ, एना कऽ दियौ। बड क्यूट बच्चा छै। ओहो। दियौ एना कऽ। देखियौ कते नीकसँ बैसल छै। दही ने रे, दैते रहै छै, ले। बाप। अपने राखि लै छै। तू देखिन पहिले बैसल केना छै। एना कऽ फेकी ने ना। हाँ। फेंक कऽ दही। ले। तऽ हाथमे हबैक ले तू। ई हाथ से खुएते पकड़ि के एना कऽ, बदमाश। दर्श, दर्श। हम तो केना प्रणव। बाबू। ले ले। आरो तोरी लम्बा छै ने, पूरा हाइट तक पहुँच जाइ छै। एकरा देखी ने रे, पैखाना कर ले बैसल छी। पास भऽ गेलै एकरा। रे। नहि खाइ ले तू। पैखाना कर ले बैसल छी तू कि उठबे? हाँ, देलके देलके नीचा में। हाँ हाँ, एकटा रोटी देल। हैया देखियौ, पेट जे जड़ल रहै छै। चाचा भोज के तैयारी है। हैया। घरेलू घरेलू। और भीम। इतनी से की फुल्ला सबटा खत्म कर के फक्का में। और और दे ना ए पेट फुल्ला। और बहुत तो। और ले भी। 10 रुपया के सीधा ले लो। भऽ गेलै तऽ 8 रुपया के। अरे खच्चर। चाट मसाला छै। चाटि लिअ। बच्चा कते बदमाश है रे, कुत्ता के रोटी खावे। अయ్या रे, मिर्चाई नहीं रे। बाप बाप, ए लड़का, कते आदमी के पत्थर का साथ के टांग एतबे पातर रहत ने। ओकरा कहै छै घुट्ठी। हैया ये खच्चा मारि के देखो वीडियो में, तहन बुझबो। तहन वीडियो में चलतो कर कर खच्चा मारि के देखो ने। नून लागि गेलै? कथी छै लागल? माटि लागल। एक्सपायरी मार ने। अपना सब कोन बाहर के आदमी छी? करू छौ, करू छौ। नहि जगह ने घरू लगे निमकी खाइ छै। चाय केने कनिया खाय ले सुलभाइ भऽ जेतै। आँय? हम नहीं खाती। किया नहि खाइ छी मिरचाइ? हम खाई छी मगर आप नहीं खाती। किया? पेट खराब भऽ जाइ, सुलभाइ भऽ जाइ छौ। हमर सबके बैसल बैसल निमकी आ मिल्क केक सब खींचऽ लगलियै। निमकियो आबि गेलै आ मिरचाइ तेहन जुआयल छै। ई कथी छै रो? ई कथी दऽ देलकौ है? हँ। ई कथी दऽ गुज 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 गुज? छहरा छै। आदि है, आदि। आदि। गाम के असली आनंद हमही सब लऽ रहल छी। की भाई, के शहर वाला आदमी सब की बुझते हमरा सब चीज? देख कते के फाटि जेतौ। तू क्या बड़का प्रधानमंत्री छी की? हाँ, गाममे ई सब चीज अहाँके भेटत। 12 बजे दिनमे बैस कऽ हमसब गप कऽ रहल छी। शहरमे रहितहुँ तऽ मेट्रोमे धक्का खैतहुँ, नौकरीमे 2 रुपैआ कमैतहुँ। आ तैयो नहि खुश रहितौ।